आब देखियौ, आब चालू भऽ गेल है युद्ध जे छै से धराधर चूड़ा। दिन पर दीदी भुजि रहल छियै 35 साल बाद। देखियौ, मगर अहाँ देख लियौ, हिनकर देखैसँ लागैत हैत जे 35 साल बाद भुजि रहल छथिन। गोर लागै छी सब गोटेकर, स्वागत कऽ रहल छी वैदेही विचारके डिजिटल प्लेटफॉर्म पर। हम अहाँके सुधानंदन। एखन हमरा अङ्गनामे उपनयन भऽ रहल छै, तऽ पहिलुक वीडियो देखबे केलिए जे बसकट्टीके हम किछु देखेलहुँ ब्लॉगके रूपमे। आओर आइके जे ब्लॉग छै ने, ओ चूड़ा जे कुटायल जाइ छै बरुआ सबके उपनयन दिन जे भीख पड़तनि, तऽ ओहिके लेल पहिलैएसँ चूड़ा कुटायल जाइ छै आओर चुड़लाइ सब बनै छै आओर भी सामग्री सब बनै छै। तऽ ओहिके लेल जे हमर सबके मिथिलाके नारी होइ छथिन, ओ केना एक एकटा विध व्यवहार दऽ कऽ पहिले सिन्दूर पिठार लगा कऽ, फेर बरुआके हाथसँ 5टा अहिबातीके खोँइछ दऽ कऽ, फेर तखन घानी जे छै से चोट देल जाइ छै। आओर बीच बीचमे हँसी मजाक जे ननैद भौज सबके होइ छनि, ई पूरा सुन्दर परिदृश्य देखियौ जे गामेटामे एखनो ई विध परम्परा जीवन्त छै। बाँकी लोक उपनयन संस्कार तऽ आब बाहरो कऽ लै छथिन, मुदा ई सौन्दर्य जे छै से भेटनाइ बहुत मुश्किल छै। तऽ बस अहाँ खाली शुरू अंत तक देखियौ आओर चैनलके जरूर सब्सक्राइब करबै, वीडियोके शेयर कऽ देबै। बरुआके चाची सब दादी सब लागि गेलथि हँ, आब उपनयन दिन भीख पड़तै ताहि लेल ने चूड़ा कुटा रहल छै, तकरे इंतजाम भऽ रहल यऽ। अपना सबके मिथिलाके उपनयन संस्कारमे एकटा इहो विध होइ छै जे भीख दिन जे चूड़ा पड़ै छै, चुड़लाइ पड़ै छै, ओकर ओरियान पचघनिया चूड़ा। आओर ई जे छै से कोनो भी मशीन परहक नहि, अपनेसँ भुजि कऽ अपनेसँ चोट दऽ कऽ कुटियौ। देखैत रहियौ पूरा जे छै से अहाँके ई वीडियोमे देखायब। की बड़की चाची, नीक लागि रहल यऽ ने? आब दियौ जल्दी साँच पजारू। बरुआ सब हमर देखै छियै पूरा तैयार अछि। जाउ जल्दीसँ आब तैयार भऽ जाउ। आ छोटका कतऽ यौ? सुतले छै, ओ नहि उठतै? भैया हमर एकटा बरुआ देखियौ उठि कऽ तैयार भऽ गेल। ए लड़का, लगाओ लगाओ। चानन पिठार से तिलक बरुआ सरकार के भऽ रहल छनि। हाँ, ओ तऽ कहिया कतऽ खरीदलियै, कुर्सोमे भेट जायत। हँ, भेट जायत, के हवा छै बढ़िआँ। बर्तन तैयार भऽ गेलै चाचा यौ। घरके हमर आर्किटेक्ट सब देखियौ बर्तन तैयार कऽ देलथि हँ। देख लियौ, ओहिमे हुनरके कमाल छै सबटा। पहिले चूल्हा में लगवा दै छै, तहन खापरि में, तहन एहिमे से ले। एहिमे चूल्हामे लगाओ, 5 जगह लगाओ हाथ दऽ कऽ। यहाँ पे आओ, ये दोनों में पहले 5 बार ये लगाना है इसमें। चारों तरफ ऐसा। हाँ हाँ हाँ, 5 बार लगाओ ना ऐसे करके। चंदन हाँ भैया जिधर खड़ा है ना, उधर से कहीं पे भी 5 बार उसको लगाना है। इसमें से अच्छा से लेके लगाना। हाँ, ऐसे सिंदूर भी लेके 5 जगह लगाना। हाँ, इसमें भी लगाना, तब तक हम विधु को तैयार करते हैं। हाँ विधु आ जा। हाँ लगाओ, हाँ एना एना लगाओ। आ जा बउआ। आ सिंदूर लगा दियौ ओहिमे से। हाँ, 5 जगह। बड़का वाला परफ्यूम लेने अभी तो हमरा लग। बड़का वाला परफ्यूम लेने एतै। ये दीदी अहाँके कहै छलै जे कतऽ भागि गेलखिन। भैया दीदी आबि गेलथि। ओकर सेंट से नीचे बीच करते ना बउए के। की यौ, अहाँ कहिया उठि के एबै? अच्छा, वीडियो बना। आओ आओ, आओ। हमर ई बरुआ सरकार तऽ जखन तखन गीत गाबऽ लागै छथिन अपने। हिनका लोक कतऽ गीत गाबि कऽ सुनेतनि? आओ आओ, भऽ गेलै, जल्दी आओ, भऽ गेलै, जल्दी आओ। अथी मटिया तेल नहि पड़ै छै एहिमे। देखियौ ने पजरतै ओहि लए किछु दियौ ने। घी से पजर देतै। आब हमर ई छोटका बरुआ जे छै से तैयार जोश में आयल की फुल फॉर्म में आबि गेलियै। बोलो हाँ। इमहर देखो, इमहर देखो, एक बार चेहरा दिखा दो नंदन भैया को, एक बार दिखा दो। देखियो वीडियो में आबि जायत। नंदन भैया को दिखाओ, नंदन भैया की तरफ देखो, देख लो। इमहर देखियो, इमहर देखियो एक बेर। नंदन हमरो भेज दियो पैसा भेज दियो। हमर सबटा ब्लॉग अपलोड भऽ जायत चैनल बसकट्टी वाला भऽ गेलै। अच्छा भऽ गेल। आब ई वाला अच्छा तोहर तो वएह छौ ने वैदेही। हाँ वैदेही विचार। हाँ कथी बउआ देते पहले। मैंने पहले से 10 दी ना चार अथी बन रहल छै। क्या है एक एक हल्दी डाल दे। एकटा हल्दी, एकटा के सिंदूर के पुड़िया, एकटा बस थोड़ा थोड़ा मटिया के दिया दियो पहले, जो घानी भूसते घानी मटिया के दो। थोड़ा थोड़ा चावल दे दे, भर भर के दे। 5 बेर देलकै। 5 हो गया, 5 हो गया। आगे डोलबै छी हम कम ना कर। हां हां या दीदी। हे भगवान, अहाँ अपना आवा करू के झाँ। हां दीदी आराम से दे दो, वो हल्दी भी दे दो बेटा, जो भी हाथ में आ रहा है दे दो। अरे बाबू तू जो धान दऽ दही कर खा। 5 टाइम्स। हाँ धान दऽ दही। मैथिल के बड़ विध होइ छै हौ। हाँ ठीक छै, ठीक छै, ई ठीक छै, ई ठीक छै, ठीक छै। चाचा हमेशा चाची के कंफ्यूज कऽ दै छथिन। हमर नटखट और बदमाश जे छै से छोटका बरुआ छै। किया बदमाशी अहाँ करै छियै बेसी? बियाह करैके जल्दी मोन होइया अहाँके? बियाह करैके जल्दी मोन होइया? दिन पर दीदी भुजि रहल छियै 35 साल बाद। देखियौ मगर अहाँ देखियौ हिनकर देखैसँ लागैत हैत जे 35 साल बाद भुजि रहल छथिन। आब पद पर एलखिन हँ। नहीं नहीं ये पूरब है, ये पश्चिम है। तू वहाँ खड़ी हो। आब देखियौ आब चालू भऽ गेल है युद्ध जे छै से धराधर चूड़ा। नहीं उखड़ के ध्यान में राखे चोट दे जेबे, नहीं तो से दम से देल जाय छै जो बेचारा उखड़ के हेतै जे आब की हैत। दिलवा दे और खानी होगा अभी। और खान जाए ये ऐसी कन्या को दियो। हां हां के विधायक जी, विधायक जी हमर आबि गेलथि हँ। की केहन रिवाज जे छै मिथिलांचल के से नहि खत्म हैत। सएह ने। चूड़ा कुटनाइ सएह ने, ई अपने सबटा दिस भेट हमरा सकैए। माँ बहिन के जे एगो छै परंपरा चूड़ा कुटे के, ओ कहियो खत्म नहि हैत। सही बात छै। कोनो परंपरा जे छै मिथिलांचल के, ओ नहि कहियो खत्म होय वाला है। सही बात। ई चलते रहत ताबत ई धरती रहते, ई पृथ्वी रहते, ताबत ई परंपरा चलते चलते रहत। रहते। हमर मिथिला महान अछि। हमर मिथिला महान अछि। जय ज्वालामुखी। जय माँ भगवती, जय ज्वालामुखी। जय शंभू बाबा। जय शंभू बाबा। पाँच बन के सीधे के जाके छै ने, सीधे एक आदमी छू देबै आ भऽ जेतै।